देश में तीनू तह के सरकार अछि आ ओ तीनू तह के सरकार मध्य जनता संगे के सबसे नजदीक स्थानीय सरकार अछि। यद्यपि जनता के उपराग सुनऽ के फुर्सत कोनो कोनो स्थानीय तह आ जनप्रतिनिधि सबके मात्र देखऽ में अबैत अछि। सार्वजनिक रूप में जनता उपराग व्यक्त करत आ गारि पढ़त, ताहि डर से स्थानीय सरकार के जनप्रतिनिधि लोकनि सार्वजनिक कार्यक्रम करऽ हिचकिचा रहल बेर में बुधदिन देश के सबसे कम उमेर के मेयर के नेतृत्व में रहल शहीद नगर नगरपालिका जनता के उपराग व्यक्त करऽ के आ अपन समस्या सब खोलि कऽ राखऽ के प्लेटफॉर्म बना देलनि अछि। हाम्रो शहीद नगर नगरपालिका वार्ड नम्बर 3 मा नगरपालिकाबाट सूचना गरिएको छ कि बाटो 30-20 मिटर जम्मा गर्ने हुलाकी बाटोलाई त्यसमा पर्ने घरहरू तथा जग्गा जमिनहरूको मूल्याङ्कन मुआवजा नपाएर मान्छेहरू पीडित छ र त्यसमा लगाएको सिमाना पनि केन्द्रबिन्दु वास्तविक केन्द्रबिन्दु थाहा नभएर उसलाई ठेकेदारलाई जे मन लागेको छ त्यो आफ्नै किसिमले चिन्ह लगाएको छ। त्यसमा पनि हाम्रो जनताको गुनासो छ। सीमामा हाम्रो यो भन्सारको समस्या छ, सानो भन्सार छ, उताबाट माल सामान ल्याउनलाई अलि समस्या भइरहेको छ यहाँको व्यापारीको। उता त्यो भन्सार कटाएर पनि माल सामान आउन दियो भने राम्रो हुन्छ भनेर म प्रमुखज्यूलाई आग्रह गर्न चाहन्छु। की कारण से हमरा बच्चा के मार के फेंक देलक? की केकरो गलती केले छियै या झगड़ा केले छियै या केकरो मारपीट केले छियै? बेकसूर के हमरा बच्चा के मार के फेंक देलक। तै लऽ कऽ ओहि प्रशासन से यो कहबै, हम एहिसँ पहिले आके 3-2 महीना पहिले भेजल प्रशासन जाकऽ, पर हम अपना के पुनः आके घटना पर जाके भेजै छी, ओहि चीज के पुनः दोहराबै छी, लेकिन अभी तक प्रशासन तक अभी तक नहीं जवाब खुलल है। की कारण से? की कारण कोई नेता के दबाव छै कि पैसा खेने छै? 13 वर्षीय बालिका शहीदनगर नगरपालिका 8 विषहरामा बलात्कार भएको दोषीलाई सायद कले बगायो, खोलाले बगायो कि जमिन मुनि गयो कि आकाशमा गयो, त्यसमा कसको दोषी हो? प्रहरी प्रशासनको दोषी हो कि स्थानीय स्तरको दोषी हो? नगरवासी सब अपन अपन समस्या आ उपराग सब खोलि कऽ राखऽ सफल भेलनि। एतऽ धरि कि सीडीओ एसपी सब सहित के उपस्थिति रहल एकटा सार्वजनिक कार्यक्रम में किछु सर्वसाधारण अगुआ सब शहीद नगरपालिकाक मेयर उदय बरबरिया यादव ऊपर नगरपालिका के ढुकुटी लुटा रहल आरोप धरि लगाबऽ सफल भेलनि। एना बुझाइत छल जे जनता के अदालत इएह अछि। नगरपालिका में चौतरफी रूप में विकास होता है, लेकिन लेकिन यदि वार्ड नंबर 3 में देखबै तो कहीं बड़ विकास कैली, मेयरो साहब कहै छै वार्डो जमके बड़ विकास कैली, लेकिन ओहिमे देखियौ तऽ कुकुरो विकास भेल छै। नगर के सर्वसाधारण सब भोगऽ पड़ल अपन अपन समस्या विभिन्न किसिम से व्यक्त कर रहल समय नगर प्रमुख उदय यादव बरबरिया सहितक जनप्रतिनिधि लोकनि धैर्यतापूर्वक सुनने छलनि। सामुदायिक प्रहरी साझेदारी कार्यक्रम बमोजिम नागरिक सुनवाई कार्यक्रम के आयोजक स्थानीय इलाका प्रहरी कार्यालय यदुकहा रहल रहितो उ कार्यक्रम के आयोजना में नगर प्रमुख बरबरिया के समेत महत्वपूर्ण योगदान छल। जवाब में बजैत मेयर बरबरिया जनता के कर से आयल ढुकुटी जनता के हित में लगौनाइ लूट अछि, गलती अछि, तेहन गलती हम बारम्बार दोहराबैत रहब चेतावनी सहित के जवाब करौलनि। आइक शिविर के क्रम में नगर भीतर के जनता के लेल भेल ऑपरेशन के खर्च नगरपालिका बेहोर देलक। उ खर्च जनता कोनो न कोनो माध्यम से जनते से इकट्ठा कयल गेल छल आ जनते सब में लगानी कयल गेल, त की ई लूट भऽ गेल? हुनक प्रश्न छलनि। सम्पूर्ण जनसमुदाय लोकनिके हार्दिक आग्रह करऽ चाहै छी, अपने चलू देखू, एहिठाम भेंट करू, ओना वास्तवमे लूटल है कि नहि है? हमसब लूटि देने छी तऽ कहब पहिले अपने सब लूटि देने छी, नहि तऽ जाकऽ ओहिठामके अवस्था देखू, सर सफाइके अवस्था। एहिठाम वीडियो प्रमाण सेहो अछि सम्पूर्ण सुरक्षा निकायके, एहिठामके जदुखाके इंस्पेक्टर साहब, शस्त्रके जनपदके इंस्पेक्टर साहब, शस्त्रके इंस्पेक्टर साहब, अहाँके डुबरके इंस्पेक्टर साहब, सबै इंस्पेक्टर साहबके सामनेमे सम्पूर्ण जनसमुदाय के सामने ओहिठाम सर सफाइ भेलै। ओहिठाम तेहन कोनो बात नहीं। अगर बढ़िया बात के लुटेरा के है तो यही लुटेरा हम सब दिन बनला तैयार छी। सही नगरवासी के लागि यही लुटेरा हम सब दिन बनला तैयार छी। ऐसे आरो लुटेरा बड़का डकैतो होबै, बढ़िया काम के लागि हम डकैतो बनला तैयार छी। सार्वजनिक सुनवाई कार्यक्रम में मेयर बरबरिया जनता के हित के लेल कानून सम्बद्ध कोनो कसर बाँकी नहीं राखब धारणा रखने छलनि। नगरपालिका में सम्पन्न भेल सार्वजनिक सुनवाई के क्रम में मेयर बरबरिया नगरपालिका भीतर गठित समिति सब काम नहीं केने बेर में अपना संगे के क्षमता आ अधिकार के प्रयोग करैत जनहित के लेल जे केने छी, नीक केने छी दाबी के लेने छै। काम करे वाला के अहाँके 12 ऑप्शन अबै है, बढ़िया काम करे त अहाँके किनका दिन के बाद में समस्या अपने समाप्त हो जाए। देखो ने हॉस्पिटल के सफाई के लिए सब नगरपालिका युवा सब लग घेरे छी कि यही सब क्रांतिकारी छी, हम सब क्रांतिकारी नहीं छी। 10 वर्ष होने तक जनहित लड़ले सबके समस्या के समाधान हो। क्रांतिकारी बढ़िया ठाम में क्रांतिकारी देखाओ, पहले विकास में क्रांतिकारी देखाओ, युवा अभियंता सर सफाई में क्रांतिकारी देखाओ, विभिन्न तौर तरीका वही समाज विकास में क्रांतिकारी देखाओ। अहाँ सबके नगर प्रमुख अहाँ सबके साथ नहीं देत तखन तऽ अहाँ कहब, प्रश्न करब, लेकिन बढ़िया काम में चलू चलू आइ। नगरपालिका के केंद्र यदुकहा में आयोजना कयल गेल सार्वजनिक सुनवाई के क्रम में मेयर बरबरिया ऊपर अपना खुशी केने आरोप लगला के बाद जवाब में ओ जनता के हित के लेल गठन कयल गेल समिति सब निष्क्रिय भेला सँ ओहि अवस्था में अपना संग रहल स्थानीय तह के पावर अनुसार काम करैत अगाडि बढ़ल आ ओहि अधिकार के अपना संग केओ नहि छीन सकबाक कहब छलनि। से कोनो समस्या नहीं समाधान भेलै, ताहि दुआरे पर बेसी नहि कहल चाहब हम। समस्या समाधान करऽ लागि कतौ एक्शन लिअ पड़तै, हम तुरन्ते एक्शन लेबै। ओहि के अहाँके कहबै ठीक है दादागिरी तऽ ओहो दादागिरी हम सहब। इलाका प्रहरी कार्यालय प्रमुख भीम बहादुर खड्का के अध्यक्षता एवं धनसाक प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज करेल के प्रमुख आतिथ्य में संपन्न भेल सार्वजनिक सुनवाई कार्यक्रम में नगरपालिका स्वास्थ्य समिति मेयर बरबरिया ऊपर अपना खुशी तथा समिति के पाछा लगाकर काज कयने अगाडि बढ़ल प्रश्न के उत्तर में मेयर बरबरिया गठित समिति निष्क्रियता प्रदर्शन करऽ लगला के बाद नगर के अभिभावक के हैसियत आ नगर प्रमुख के हैसियत से जनता के हित के लेल कदम उठौनाइ कर्तव्य आ दायित्व बोध रहल दावी कयलनि। सर्वसाधारण के प्रश्न के जवाब दैतो विरोध के क्रांति से बेसी नगर विकास के लेल युवा सब क्रांति करब आवश्यक रहल धारणा रखलनि। नगर के स्मार्ट सिटी बनेबाक तरखर में रहल कहितो नगर के स्वच्छता अभियान के और प्रभावकारी बनाबऽ के लेल नगर के क्रांतिकारी युवा सबके नगर के सरसफाई में क्रांति देखाबऽ आग्रह कयलनि। सार्वजनिक सुनवाई कार्यक्रम में धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कड़ेल मेयर बरबरिया नगरपालिका में लौने नगरपालिका स्वच्छता अभियान के सराहना करैत हुनक अभियान प्रति बधाई तथा शुभकामना आ प्रशंसा ज्ञापन कयलनि। मैले मेयर साहबलाई यति अनुरोध गर्छु, कुन कुन जग्गा सार्वजनिक हो भनेर तत्काल उहाँले आँखाले देखाइदिए हुन्छ, नाप नक्सा हुँदै गर्छ, नत्र नापी ल्यायो भने उसले यताबाट देखाउँछ, अर्कोले अर्कोतिरबाट देखाउँछ। पुरानो मान्छेसँग सोध्ने पुरानका पोखरी कहाँ रहल भन्यो भने हाँ यहाँ रहल भनेर पुरानो मान्छेले भन्छ, ड्याङ ड्याङ भत्काउने। कार्यक्रम में धनसाक प्रहरी प्रमुख प्रहरी उपरीक्षक गोविन्द थपलिया नगर के अपराध मुक्त बनाबऽ के लेल मेयर बरबरिया अगाडि बढ़ौने मदिरा मुक्त नगर अभियान के सराहना करने छलनि। कार्यक्रम में नगरपालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत रामकिशोर महतो, संघीय समाजवादी फोरम नेपालक युवा नेता विनोद रोहिता लगायत आम नागरिक, युवा, उपमेयर शीला कापर, 9टा वार्ड के वार्ड अध्यक्ष लोकनि, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी लगायत नगर के संपूर्ण समितिक पदाधिकारी सब, संचारकर्मी सबके सहभागिता छलनि। धनुषा जिला में रहल 18टा स्थानीय तह मध्ये मेयर बरबरिया के नेतृत्व में रहल शहीदनगर नगरपालिका के कामकाज धमाधम आगा बढ़ि रहल अछि। एकर टीका टिप्पणी जिलो में भऽ रहल अछि। सुशासन आ जवाबदेहिताक लेल प्रत्येक स्थानीय तह में एहन सार्वजनिक सुनवाई आ जनता के लेल एकटा प्लेटफॉर्म बना देनाइ आवश्यक रहल बुद्धिजीवी सभक कहब छलनि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।